मेरे मम्मी पिएगी कैसे न पियो पिया पिया। ये भूख लागल है, खाय ला दिउ ना। आबे छी कथी ला हल्ला करै छै एते? देखियौ तऽ। की भेल? एक तऽ भरि दिन में एक साँझ खाइ छी। हाँ, हम भर थरिया के खाइ छी चार मरते के हम। देखने भूख छियै? लागल है, खाना दिउ ना। ए, हिनका खाना दै छै। किया ने खा लै छी काल्हि के? केना बोले खाना दै? पुतोह रहतै जकरा घर में हम कार के खाइ जायब। पूरा चौड़ा छुआ जाओ। कि हमें नहीं पुतोह जे अहाँ यहाँ है। नहीं तो दोसर पुतोह रहत रहत गाँव पर लात मार के भागि रहत रहे। ये माँ से बुझै छियै की नहि? ये बेटा सब पियक्कर हमरा है एक सुना के नंबर के। बचि गेल छलै। आँय? तऽ उ पियै छै तऽ ओकर तामस हमरा पर किया तऽ झाड़ै नहि छियै केकरा अहाँ? कहियै? चाची संगे कहियै कहिला अगने अगने। आँय? कहाँ गेल बेटा? हम की जाने गेली कतऽ गेलै। बहु अहाँ छी तऽ अहाँके ने कहत। हमरा कह के जाइ है। देखै नहि छियै हम ई पाइ दै छियै ई काल्हि के। हमर तऽ किस्मते खराब छल जे अहाँके घर में अयली। हम जानती रह हम बियाह करती रह ओहि मर्दाबा से मनसा से। देखियौ तऽ तऽ हमरा किया सुनबै छी? केकरा सुनाइए? हम अपन माय बाप के सुनाइए। छोरा के कहबै तऽ ओकर आँखो खुजतै, बुद्धि होतै ओकरा। छोरा दारू नहि पीनाइ सुने छोड़ हमर देतै। बात। अहाँके बात सुनत तऽ किया नहि बोलै छियै? हमरा पर एते तामस नहि झाड़ू से कहि दै छी। नहि जे दोसर के कोइ कहेला केना बोले अब है? बच्चा नहि छै जे ओकरा हम सिखबैत फिरबै, ओकरा अपना होश नहि छै। आँय? एकटा बेटा छी, घर के टेंशन अब हमरा पर पड़ल। बाप हमर तऽ कइने बर के रही तऽ तऽ मर माय गेल छी हमर अहाँ तऽ बाप। नहि समझेबै कि किया पिए है किया खाइ छै। अहाँके बुझाइए हम आ शादी समझाबैत बियाह नहि भऽ गेल होबै? कुमार बार है आँय? जोना करतै शरम नहि लगै छै एको अथी गाड़ि में? कते दिन भेलै हमरा बियाह के आ बाल बच्चा भेतै तब वएह सिखतै ने बाल बच्चा। ये अहाँ नीके गप कहै छी लेकिन की करू, मन होइए माथ फोड़ के मरि जैती सरदुआ के टेंशन से। ये भोगिया दारू छोड़ दीतिए, घर में सुख शांति चलि अयतिए। दारू नहीं छोड़ा वाला छी। छोड़िए देत कि बाकी है अहाँके लगे है। ओकरा चलते अब अहाँ चिन्नी हमरा होते से नहीं लड़ै होते छी। अंगना से हमरा पता है कहाँ जाइए हम खोजे ला कनिया मनिया। अहाँ जाइ छियै खोजे ला कुरती? हम नहि जेबै खोजे, सब दिन के एतबे हमरा ड्यूटी लागल है। अहाँ घरे में रहू ना गुस्सा। एम्हर जाइ छियै, एहि गली में जाइ छियै, ओहि गली में पीने चलि अबै छियै, एहि गली में जाइ छियै, ओहि गली में पीने चलि अबै छी। तऽ हम उएह करू भरि दिन? अगने अगने अहाँ जाइल करू खाली नहि देबै तू खाय ले। चुगली काटू हम ना अंगना खाली में जाम रहबे नहि घूमेला जाइते ना एकरा देखेला बेटा कहाँ गेलै नहि गेलै। भरि दिन खाली पी के अइतै उंगरैतै आ मारतै हमरा। मारतै तऽ आइयो हम सरका देबै आइ हमरा। ओ नेंगरा के बेटा हमको बोल दिया, हाँ? इन नेंगरा के बेटा जिसको साला गाय के गु कुत्ता नहीं खाता है उस साला हमको बोल दिया कि तोरा औकात कौन है, कौन औकात है, घर पर खान नहीं कान पर बीड़ी, साला औकात नहीं है तो सही ब्रांड पीते हैं, हाँ? ब्रांड दारू पीते हैं ब्रांड। साला कोनो गुड़किया हम अथी महुआ वाला नहीं पीते हैं, अपना बाप का कमाई पीते हैं हराम ज्यादा साला। झाड़ू कहाँ रख के चल गेलै माय? जा बाहर देती रहा ताले What? छमकत रहे। साला निंगरा के बेटा हमको उल्टा सीधा कर दिया। ए, खाना बना है? ए खाए ला बनल है, खाए ला दै छै गरमे गरमे सतले रहिया। खाना बना है कि नहीं बना ये पहले बताओ मुझे। नहीं खाना बनले। भूख लगा, एक भिनसर में घर से बाहर निकला, अभी देख कितना टाइम हो रहा है, 1 बज रहा है। हाँ, हैं? हाँ। अभी तक तू खाना नहीं बनाई है। पाई किया नहीं देलिए घर में जम बना पाई के कौन रखती बात है। के, कौन बात के पाई? मैं कमाता हूँ तो तुमको पाई दूंगा, मैं कमाता हूँ तुमको पाई दूंगा, हैं? मैं खुद मेरा बोतल खत्म हो गया जो पैसा नहीं मेरे पास, मैं कहाँ से तुमको ला के दूं राशन पानी? घर में रहती है तो अपने बाप को फोन कर, भाई को फोन कर, पैसा लेकर आएगा राशन पानी तुम देगी। पाई दे। मुंह मुझे पे क्यों लगे कहती है ये चुंदर के कुत्ता बिलाई? ए, फिर तुम मुझको कुत्ता बोली, कुत्ता तुम हमको बोली, तुमको तुम कुत्ता बोली, तुमको इतना मार मारेंगे, इतना मार मारे, तू हमसे मुंह मत लगाया कर, मुंह मत हमसे लगाया कर, समझ गई ना तू? ई कथी पिए छियै? ई कथी पीते? दारू पीते हैं। पिए देख, छियै? देख, कथी देख, पिए छियै? देख सारा बोतल का दारू गिरा दिया, देख, देख, ये देख, यही मेरा जिंदगी है, यही मेरा आन बान शान है। छोड़ दियो, मर जाऊंगा तो तुमको क्या होगा? तुम अपना दूसरा से कर लेना, दूसरा साइज करे से दूसरा से तुम कर लेना, हम मर जाएंगे अपना माँ बाप के चल जाएंगे, तुमको कुछ जाएगा? तुमको कुछ जाएगा? माथा पर बैठैले त की कहू? कुछ जाएगा तुमको? कुछ नहीं तुमको जाएगा, कुछ नहीं तुमको आज जाएगा। पियो मैया के पिया दै छी कैला ने? माय मारा पिया क्यों ने पिएगा? पिलबै छी। माय मारा क्यों पिएगा? पहले जा कहीं के सनमे नहीं लोगे। सुना खाना थोड़ा से भी नहीं, रात वाला भी नहीं बचा हुआ है, रात वाला भी नहीं बचा हुआ है, नहीं है थोड़ा सा भी नहीं कुछ है, नहीं छे, कुछ भी नहीं है। दूगो चूरा भूज दे, चूरा भूज दे चखना के लिए। चूरा भूज के हिनका दिए। चूरा घर में भूज दे। गई। मुंह लगाती है तो मुंह लगाती है, मुंह लगाती है तो मुंह से मुंह लगाती है। साला अगना में रहना ही बेकार है साला। जब भी मैं आता हूँ दिमाग में टेंशन मेरे को दे देता है, टेंशन दे देता है। साला बाहर जाओ वो साला नेंगरा के बेटा दिमाग में टेंशन दे दिया, घर आए तो मेरा बहुत टेंशन दे दिया। सब दूर। साला घर में रहना ही बेकार है। जाना रह तू घर में, भाटी खा भरा रह। मैं चलता हूँ फिर पीने के लिए, मेरा बोतल खत्म हो गया जरूर मैं पीने के लिए। रह तू घर दारू में। पिए छी से तऽ जर खा के मरि जैती रह से नीक रहत रह। सब तऽ नीको नहि कहै कोइ, थूके धऽ के जाय। ठीक छै, जाइ छी कनि हाथ ना आंगना करी तऽ पठा देबै। देखिए के हमहूँ कनि जाइ छियै, छोरा कतऽ गेलै नहि गेलै से। नहि हम कहाँ देखलियै ना, गोर लागै छै हुनका, बहुत दिन पर देखलियै ना। केना केना केलखिन, बेटे के खोजैत एलखिन ना? हाँ ओकरे खोजै छियै। नहि हम कहाँ देखलियै ना मंगला बौआ के, बहुत दिन से नहि देखलियै ना। बियाह के चलते तऽ घर में सब दिन कुखर होइ छै, सब दिन कुखर होइ दारू पियै छथिन? बाप रे बा मत पूछू, पाइ कौड़ी ला झगड़ा करै छै, मौगी के साथ गधा के मार सेहो मारै छै। ओतबे नहि मौगी अब हमरा से लड़ऽ लगली। कहू तऽ हमर कोन गलती? कोनो माय बाप चाहते कि हम अपना घर बेटा के बहकैयै, दारू पिए ला कहियै? नहि नहि ई तऽ कोई नहि चाहे छै जे हमर बेटा खराब हुए दारू एते से पहिले कहू। एते समझा बुझा के कहै छियै तैयो नहि, एनी टाइम नशे में रहै छी, कखन हमर बात सुनते? हरदम ओ नशे में रहै छथिन। हरदम। बाप रे कतऽ से एहन हुनका संस्कार छै, एलै पहिले तेना नहि करै छलखिन से पहिले कहू। आब तऽ झगड़ो दम कऽ लै छी ककरो ककरो। झगड़ो कऽ लै छनि पीला के बाद में। ई छै ने लोक अपना होश में नहि ने रहै छै, बेहोश भऽ जाइ छै ने, से ने बात छै। से कहू तऽ नहि देखलियै ना? कहाँ देखलियै? देखलियै तऽ देखती हन तऽ नहि कहती हन, से पहिले कहू तऽ। जाइ छी देखै छी हमरे के मार छी, देखबै तऽ पठा देबै। अच्छा ठीक छै, हम देखबनि तऽ पठा देबनि। कतऽ चलि गेलै केम्हरो नहि न जा कतऽ खोजलियै। देखियौ हे भगवान, हे भगवान, आब तऽ जतऽ ततऽ पी के ओहरायल रहै छी। देखियौ तऽ बुझाइ छी जेना मार के कोनो फेंक देने रहिते नहि। पी के अरिया बोक भेल छी सरदुआ। रे मंगला रे, कुत्ता होतै पूरा मुँह चटने, मुँह पोता के किछो बुझाइ छी, बेहोश छी एकदम टांग बिदोरने। हम हिलबै छी से नहि उठै छै कुत्ता। भाई, कुत्ता बिलाइ कौन मुँह में है? ने मुत देने होतौ रे सरदुआ। कौन है? रे हम छियौ, माय छियौ। कौन है? रे उठ ना, चल ना घरे रे। कौन है? कौन है तू? सरदुआ ए एक बोर से खोजै छियौ तोरा, मौगी तोर हमरा बेइज्जत कैलक। चल उठ, चल घर चल। कौन है? रे हम छी। अब टांग में टपरो बन्हा गेलौ। ऊ नहीं छोड़िहे, ऊ नहीं छोड़िहे मेरा सरदुआ। बोतल है। बोतल नहीं छोड़िहे तू, चल। कहाँ ले जा रही है हमको? एक तो बुझाइए पखुरा उखड़ल जे मरला हवा के जिरात पर है बोहे के पोता। कहाँ ले जा रही है? सरदुआ हमर बेटा जे नहीं रहते तऽ चूल्ही में लगा दितियै तोरा। ई पी अब रस्ते पैरे पी के रहै छै पड़ल। चल घर चल। हँ भौजी गोर लागै छी। हँ ए कपार ठीक रहबै। यहाँ मरे छी दुनू माय बेटा, दुनू पेड़ के राखि लेलक हमरा। पिए में तऽ एक नंबर के है। अहाँ ठीक छी ना भैया? अहाँके माने है आ केहन घर में कऽ देलियै अहाँ हमरा बियाह? आँय हम तऽ मायके नहि बोलै छियै डर के मारे। जाइए पखुरा उखड़ल जाइए एते बड़के भौजी रखै के हट्ठा कट्ठा के रहे त रे सरदुआ। तेना धिया पुता के देखै छियै दूध पिलाई चूसनी नहि दूध वाला छोड़ै छै, तेना ई सरदुआ ई बोतल के पजियने रहै छै। हम डलने एलियै ई बोतल पजियबै माय छलै। कनि पिया दियौ ने। माय के जे थोची के बेटी, भाई बे कटनी के बेटी हमरा जो सिखाबै छै ए, पिया हमरा वाला गाली नहि देब, से से पहिले कह दै अपना छी। बे के कही ना पी हमरा गाली लेतौ। दैला। आ तो पी। तुम सही बोली। गाली देब ना तऽ लाइफ हम में नहीं यहाँ पहली बार तुमने एक बात सही बोली कि मैं तो हाँ। पीता हूँ, मैं अपनी माँ को भी मैं पिला देता हूँ। माँ चूल्हे में लगा देबो भाई हाँ, हाँ, सरदुआ। पिया दियौ ने कनि। माँ बाप रे बाप, ज्यादा नहीं, बस एक घोट तुम पी लो, एक घोट तो बस। ए पी ना एक घोट की एक बाल्टी से न होने कनि रे पी के सरदुआ। देखियौ ने की होइ छै। अरे अहाँ पियू ना, खेलियै बेटा अहाँ के। पियू ना, हम क्या बकैयौ, हम क्या बकैयौ, हम क्या बकैयौ, तोरा किछु बने हमे बकाइ छियौ। फायदा वाली तुम सब लोग करी। झगड़ा मत करो आपस में, आपस में झगड़ा मत करो। पिया दियौ ने कनि, किया नहि पिया दै छियै? पिला तो चुप चुपचाप रहो ना, मेरे माँ पी लेगी। रे पी लेगी मेरी पियै माँ। छै आ हगै छै तही से गंगरोध होइ छै। नहीं हाँ? ऐसे क्यों धोगा? हमरा तऽ बुझैया एही से गंगरोध होइ छै तू सरदुआ। माँ पी ले। भागल बाहर से मारबौ सरदुए तऽ भागो ओमर। देख केना हमरा भीड़ा लबैया। तू पी लेना, एक घोट पी लेना। देखै छहो, देखै छहो, गाड़ से निहाल करबौ मंगला। हँ पिया दियौ ने कनि। एक घोट पी ले, पानी के पानी कुछ और पिला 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 पाला, घोट घोट के पिला, घोट घोट घोट। पला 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 पला। हाँ, आब के लगल हा? बाप रे बाप। मजा आया ना? दुनू माय बेटा हमरा पेड़ के रखले छै। मजा आया ना? नीक लागे हा? केहन लगल? हाँ, मजा आया ना मम्मी? चन्नी में पानी पिए ले माँ। मिल के। मजा आया ना? मजा आया ना? आर पीते दियो ना, आर पीते। मजा आया ना? आया ना मजा? हाँ। बड़ा मजा। मजा आया ना? हार पिला, हार पिला। मौगिया के हार पिला, हार पिला, पिला, हार पिला, पिया। हमरा पेबो, हमरा दारू पियले आ तोरो लोग घर से निकल आई के बाद जमीन तो सब बेच बेच के आड़ी धूर बेच बेच के हम। आहा, होता है ना जमीन बेचे है अहाँ के बाप के लिखाइल है। माँ। मौगिया तू बोल रही। आहा, देख देख। नहीं बोली। माँ, तुमको सोने नहीं देगा, मैं सोने नहीं देगा। छोड़ दे सारा लुआ। उठ, तुमको मैं सोने नहीं दूंगा। उठ, रे। उठ। होता है ना दुनू के। मैं तुमको सोने नहीं दूंगा। तुम आज जागेगी, मैं आज जागूंगा, तुमको मैं सोने नहीं दूंगा। मंगल रे। हाँ माँ, बोल। धनिक जकाँ मर होइ छौ हमरा बाप रे। है, सुन माँ, सो नहीं। हमरा आब सुते के मन करे छौ। सुना। हाँ, बोल। आज ये झोपड़ी यहाँ से हटा देंगे। आ कोठा उठा के लो आब चुंगली वाला। हैं? सुन ना। चुंगली वाला कोठा यहाँ। सुन ना। मरैयो ओकरा। कल को ना गिट्टी बालू सीमेंट 10 10 टेलर गिराना है और यहाँ पर पिलर पर ये चुप हो ना, कते भाषण कर ले छी अहाँ सब पी के ड्रामा करे छी। लोग त नीके नहीं कहे हा दुनू। रुक, एक मिनट रुक, एक मिनट रुक, माँ सो गई, एक मिनट रुक, रुक। यो बुढ़िया, उठ ना। एक मिनट रुक, माँ सो गई, माँ को ठंडा लग रहा है, माँ सो गई। बाप रे। माँ सो गई। बिछा देता से नहीं होत रहा। माँ सो गई। चुप हो हा। माँ को आराम करने दो। मम्मी, तुम सो जाओ, सो जाओ, सो जाओ, सो जाओ। ए, तुम भी जाओ, आराम करो, रात हो गया, जाओ। ए, रात है अभी दिन है? रात हो गया। पकड़ेल है कहीं जाओ के। सो जाओ, जाओ सो जाओ। मम्मी तो सो रहो, सो रहो। जाओ, तुम भी अपने घर में सो जाओ, जाओ, रात हो गया। मैं जा रहा हूँ चौक पर दारू पीने के लिए। मम्मी, सो जाओ, नींद टूटेगा तो हमको बोलना।